एहि दुनियामे लोकके सबसँ बड़का गलत सोच की छी? एहि दुनियामे लोकके सबसँ बड़का गलत सोच इएह अछि कि ओकरा लागै छै कि हमरा पास बहुत समय छै, मुदा जब समय बीत जाइ छै तकर बाद समयके महत्व था होइ छै। एहि खातिर समयके कदर करै लए सीख लिअ, कियाकि यदि आइ अहाँ समयके कदर नहि करबै तऽ काल्हि समय अहाँके कदर नहि करत। समय भेटत तऽ फ्रीमे अछि, मुदा एकर मूल्य केओ नहि चुका सकैए। हमरा अहाँ लेल समय अमूल्य अछि। समय धनोसँ महत्वपूर्ण होइ छै, कियाकि यदि धन एक वर्ष खर्च भऽ जायत तऽ धनके फेरसँ प्राप्त कऽ सकै छियै, मुदा जँ समय एक बेर खर्च भऽ जायत, समय एक बेर बीत जायत, तऽ ओहि समयके फेरसँ हम अहाँ प्राप्त नहि कऽ सकै छियै। एहि खातिर हमरा अहाँके समयके बर्बाद नहि करबाक चाही। हमरा अहाँके सकारात्मक ढङ्गसँ, सही तरीकासँ समयके उपयोग करबाक चाही। जीवनमे जे समयके महत्व बुझै छै वएह लोक सफलताके द्वार तक पहुँचै छै। हमरा अहाँके जीवनमे समय आ शिक्षक दुनू सिखाबै छै। फर्क एतबे अछि कि शिक्षक पहिने सिखाबै छै, ओकरा बाद परीक्षा लै छै, आ समय पहिने परीक्षा लै छै, ओकरा बाद सिखाबै छै। यदि अहाँके एक वर्षके महत्व बुझबाक अछि ने तऽ कोनो विद्यार्थीसँ पूछू जे विद्यार्थी एक वर्षके लेल फेल भऽ के घरमे बैसल अछि। यदि अहाँके एक महीनाके महत्व बुझबाक अछि तऽ ओहि माँसँ पूछू जे माँके एक महीनाके लेल अन्तिम महीनामे बच्चा बर्बाद भऽ गेल हैत। यदि अहाँके एक दिनके महत्व बुझबाक अछि तऽ अस्पतालमे पड़ल कोनो पेशेंटसँ पूछू जे दिन कोना बीतै छै। यदि अहाँके एक मिनटके महत्व बुझबाक अछि तऽ कोनो यात्रीसँ पूछू जकरा एक मिनटके लेल बस, ट्रेन या फ्लाइट छूटि गेल हैत। यदि अहाँके एक सेकेंडके महत्व बुझबाक अछि तऽ कोई आदमी से पूछू जे आदमी के एक सेकेंड के लेल दुर्घटना होय से बाल बाल बचि गेल हैत। यदि अहाँके एक मिली सेकेंड के महत्व बुझबाक अछि तऽ कोनो खेल के खिलाड़ी से पूछू जकरा एक मिली सेकेंड के लेल मेडल छूटि गेल हैत। एहि खातिर कहै छै इस समय सब किछु से महत्वपूर्ण अछि हमरा अहाँके मानव जीवन में। सब दिन समय के संग संग चलबाक प्रयास करैत रहब। धन्यवाद अपने सबके हमर ई वीडियो देखबाक लेल। हम छी अहाँ सबके अमरेंद्र झा। यदि अपने सबके हमर ई वीडियो नीक लागल हुए तऽ वीडियोके बेसीसँ बेसी शेयर कऽ देबै। अपन सलाह सुझावके लेल कमेंट सेहो करब।